तोरा ठीक नहीं होतो बुढ़िया। नहीं नहीं, तू हमरा ओहि कन्या के जेकरा हम करेजा में बैठा के रखने छी तेकरा तो मारा भला। देखा देखा के खा ओकरो। ये एते आदि लहसुन धरबे मांस में। हाँ। पेट खेला नहीं झरे लेकिन गमक नहीं जाए चाहे गमक आबा चाहे। हो कालोली हो कालोली। हाँ, हम ओकरा गर्मी छोड़ाबै छी। भीजल रहतौ सब होटल बढ़िया। आय कथी करे छली से एते बेर खाना नहीं बनले, ओ छौरी के भूख लागल है। तरकारी चढ़ल है, सब चीज तऽ भइए गेलै। अभी तक ला केकर भनसा नहीं भेल होतै आ तोर भनसा चढ़ले आउ। अहाँ भोरे भोरे घूमऽ चलि जाइ छी, तरकारी नहि रहलै है, मंगैली आ सब चीज ओरियैली, बैठल छी, भऽ तऽ गेलै आब। तू कोहिनिया छे, तोरा लाज भी जे कोरती गत्तर में ना हो, तोरा हेहरी छे हेरी, मार मार तू चार चोर के त तोरा गद्दा से छोड़ो तू तब तोरा नीमन होतो। तू एक रति ने बात बुझा वाली छे, खाली बिजोते धंधा, खाली बिजोते धंधा से बुढ़िया केना बात सनकतै मरतै। माय हम बैठल रहै छी जहाँ एना बजै छी, करिते न रहै छी, कते कोइ छी घर में से कहू तऽ, अकेले तऽ हम नहि छियै, एते कोइ के खाना में समय लगी ने। तू ही एकटा कर छे, तू ही एकटा पुतौ छे, आर के पुतौ नै। भोरे उठ के पूजा पाठ, तू कोन पूजा पाठ कैले हा? हां निर्लज्जी बेलज्जी हमरे कहै छै घूमा गेल छै, घूमन नै तऽ तोरा बाप के चक्कर छियौ से करबाओ। एते गोरा के भनसा बाते नै भऽ जाइ है। आ ओ दहेजुआ के की कहै छै आरती उतारै छै, उ खेला न करै छै, आय उ मर्द भऽ के करतै। अहूँ के भतीजी तऽ एक महीना से बैठल है, कहिया ने कहै छी किनका धो धा दियाला, भिड़ा काम हम अपने कऽ लेबै, हल्को काम केला नहीं करा दै छी। तू खाली मार खाए वाला काम कर छै, हमरा भतीजी पर नहीं जाइए, न तो हम एक अथी में हम थुतना तोड़ देबो, छोड़ दे चुप थाई छै, न तो मत कर तोरा हम कोई देतियो, पजरा जरा सब हम तोड़ देबो, से तो हमरा चिन्है नहीं छै, खाली हमरा से मुंह बजबैत रहतो, खाली मुंह लगबैत रहतो, खाली ओ छोरा चढ़ा के धऽ देने हो, आरती उतारतो, तोरा फूल चढ़ातो, चढ़ चढ़ ढकिया एखू नखरे, तोरा तऽ छोड़ देबो आब, तोरा छोड़ दे चुते से गर्मी चढ़ल हो, थाम तो। पूरा शांत है, शांत केला है घर। कतनो करू तो सुख चैन के दाना नहीं खाए दिए बुढ़िया हमरा। भिरल रहतो ऑटो गाड़ी, कथी नहीं करी छी हम नहीं करी छी तो के करी है? भाई आली तो हमरा भाई के देख के ढा होई। आ भतीजी त हम एको बेर कुछो बाजै छियै। हैं? कथी भेलै है? कथी होतै? अरे अभिये तो हम गिया है उम्हर, तो कते बढ़िया छली है, आ जाले एक कप चाह पी के आया है तो कथी भऽ गेल? नहीं नहीं, हमरा एकटा बात कहू तो, कोन काम धंधा हम नहीं करै छियै? माय तऽ बुझाइ छै हमर कंठ फोड़ि देलकै। अभी कते बजी? 10 बजी है, सब चीज भऽ गेल, तरकारी चढ़ल रहलियै, हम बर्तन धोइ रहलियै कल पर, कते बेइज्जत बात केलकै आ ठुनकेबो केलकै या। अहाँके? हाँ। उ हमर मतारी। तऽ के? देखू अहाँके दुख हमरा बर्दाश्त कतई नहि भऽ सकैया। माय भऽ के एना नहि करऽ के चाही, बुझऽ के चाही जे पुतोह की चीज होइ छै, जे हमरा बेटा के हमर जान है, हमर पुतोह से बुझऽ के चाही। हमरा भाई के लागे कते बजले है से छोड़ू ना। भाई के लागी? हाँ। अरे सार के हम शौक से पाले छी ना, हैं? टोटी हमर जिगरी कैला कहनी चा? हमार दीदी के बड़ दुख रहे घर में। अरे क्या दुख देते? उ बुढ़िया? हाँ। हमर मतारी? हाँ। आइ आबऽ दही रे, आइ जे अती ना तऽ ई बुढ़िए नहि कि हम ही नहि, हमरा टोटी के फूटी निकालऽ वाला के छोड़बै नहीं हम। हाँ गे हमर मतारी, तोरा की बुझाइ छौ? की बुझाइ छौ तोरा? कथी भेलौ? नहीं नहीं, तो हमरा कनिया के ठुनका मारऽ वाला। अरे तोहर बहू एते बड़का भगवान हो तो तोरा बहू के इस नहीं कहिया, इस नहीं कहियो। ठुनका मार लिया तो हमरा कनिया के आ चोट लागि गेली हमरा टोटी के। चोट लागि गेलै टोटी के, रखने छै जिम्मेदार लेखन, ई जिम्मेदार एकर चले छै। नहीं नहीं, तू हमरा ओहि कनिया के जेकरा हम करेजा में बैठा के रखने छी तेकरा तो मारे वाला वो ठुनका लगे। मारबो नहीं तो आरती उतारबो, मारबो बारहनी के जरियाठी से मारबो। तोरा ठीक नहीं हो तो बुढ़िया, ठीक नहीं हो तो तोरा से कह दे छियो। गे दीदी गे जीजा मार देलक। गे दीदी गे ओ जीजा। रे भाई, रे भाई, रे कथी भेलौ रे? गे देख देख उठ त, कथी भेलौ भाई? कथी भेलौ? बुढ़िया मारलक। के मारको? बुढ़िया। तोरा हम कत्ता से काटि देबो बुढ़िया। तोरा सबके छोड़ देबो कहाँ दोनी। हद भ गेलै, आब तऽ हद भ गेलै। करा में सके छै ने हमरा से मुंह लगाबे ओने चिरबो। हमर प्राण आबै बुढ़िया जोरे जोर नहीं रह के है। हमरा बुझाइ अंत भ गेलै आब। पूरा अलग अलग कर, नहीं रहबू तोरा जोरे। तो नहीं रहना था हम के लकानु ही ही एका एकी। हाँ तब तऽ 8 बजे कऽ के खा लेब ना, अकेले रहब तऽ। 4 बजे भोर में कऽ के खा ली है। हाँ रे 5 बजे खा ले भाई, खा भाई। ए तोरा देखा देबो, ए दुनू प्राणी भीन भाग देबै आ तब जे है से 1 नंबर के तरुआ बगरुआ छानि छानि के खाबै हैं आ कनि सारो के खियाबै आ एकर छोट है छै ना नमहर कऽ देबै, बुझली बुढ़िया? आइ से ई तीनू हमर परिवार भेलै माय, से बुझलू? आ अहाँ तीनू रहू बाप। रह ग ना, हम कैला कानू, हम नहीं कानबे, हम जेहे खाबे तोरा से चिकन खाबो। देखी ना तू तरुआ छान छान खाबे, ओहू से बढ़िया बगरुआ छान छान खाबे। देखिए रंग बिरंग के चीज खबै, आइटम पर आइटम, आ सिहबू तोरा सिहबू। चल खोगा, चल खोगा, चल सवा लग। हमर ई भेलो खाना के रूम आ तोरू भेलो। हाँ जो जो ना, हम भूखले रहबे त तोरा देखिए केना हम भूखले रहबे तो तोरा त 80 मन के पानी पड़तो। ए देखिएगा, देख पड़ोसनी जैर मरेगा। तोरा हम जराबो, तू की समझै छी हमरा? बुढ़िया नहीं समझै आही से कह दै छियौ। अच्छा अच्छा देखेगा देखेगा। ए रमल वाली छानू तरुआ भीन के उपलक्ष्य में। हम हो जा छी रे चूल्ही, चल हम हो जा छी छाना, हम हो जा छी छाना की कोहिनिया ले कबा वाली हमरा तरसाबैया दुन्नू रे, तो तरसबे कर फुट्टी कर फुट्टा। कथी भेलो माय? केला वो किया छै ओते रे? वो हमरा भीन क देलको वा तोरा कहै छौ भीन खा तरुआ छान छान खा, मांस आनन खा, मछली आन खा, तो भूखले रहबे हमरा कहै छौ। हमरा मारे झगड़ा कलको वा। ए त हमरा तोरा ला कोनो कमी ही से अपनो सब खाए पिए। हाँ बोल तो नहीं सकबे, तू कह लिए भूखले रहिए, हम एन्ना एन्ना कह के दुनू गेलौ वा। साँझ में मांस लबै छै। हाँ आइए साँझ में मतार बेटा मिल के मांस बनो आ खो। हाँ आ देखबै छी ओकरा सबके। हाँ वो देखा देखा के खा ओकरो ये एते आदि लहसुन धरबे मांस में। हाँ पेट केला नहीं झरे लेकिन गमक नहीं जाय चाहे, गमक आबऽ चाहे। हाँ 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 चल वो हमरा तरसा दो, हमरा करना तो कह तू कनबे कहता हमरा हम दुए मता बेटा अपन खाए उहे तऽ। हमर एगो भतीजी अब ओ कैला नहि खाए आँय? एते कुछो बना लेबै भरि पेट भऽ जेतौ। भरि पेट भऽ जेतौ अपना ला झक बंठा जे हौ से खाइ छौ एते। हाँ, ओहि सार के तऽ हमरा मन करे टांग पकड़ के उल्टे उल्टा दी दिसो जे। ई खेत में फेंक दिए कतौ देखिए तऽ थुथना तोड़ दिए हमरा सोहाय बन। देखे छी देखे छी कतौ टांग धके और दबर उदार देब। हाँ। हो हो कालोली हो हो कालोली।